चले आए बाबा, हम चले आए, कुछ तो करो सरकार। शांत शांत बना जाओ। शांत बनाओ। सभी शांति बनाए। बोलिए वहां के बिहारी लाल की। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। प्लेन क्यों कर दिए इसको? बिल्कुल प्लेन कर दिए, अजीब हारी है। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। उठाइए तो सब दोनों हाथ एक बार, जिन जिन को बात का बिहारी दोनों हाथ दिए, दोनों हाथ ऊपर करेंगे लंबे लंबे, और तालियों के साथ में सब कहेंगे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण। राधे राधे। इफेक्ट दियो एमे। आवाज कम भए गेल सबटा के। एमे किछ के लिए तो हल्का इफेक्ट दियो। राधे राम हल्का और श्री राधे। और लाला दीपक अभी जाओ बुला लूंगा। भगवान कन्हैया अपना सब सखा के कहै छथिन जे हम माखन मिश्री के चोरी करब। भगवान के सब सखा कहै छथिन चोरी में यदि पकड़ल जाए तो पिटै है। भगवान कहै छथिन अपने घर से आदत डालू चोरी के, अपने घर से शुरू करू चोरी के नहीं। सब अपना अपना घर में चोरी के नहीं शुरू केला, किछ पास केला, किछ फैल, किछ सफल, किछ विफल। अगला दिन फिर सब सखा एलखिन हँ कन्हैया के कहै छथिन कन्हैया जीवन में आप दोबारा हम चोरी नहीं करब। मोह पर का बीत रही मोह से पूछ, हमरा पर की बीतैया हमरा से पूछू। जीवन में पहिलुक बेर चोरी केलहुं ओहो पीट के एलहुं। दोसर कहै छै हमहूँ पिटै खेलहुं। भगवान कहै छथिन बिना गुरु के चोरो पास नहीं होइ छै, तऽ पहिने हमरा गुरु बनाओ, चोरक सरदार के हम छी। एकर स्कूल खोलै छी, बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल, भगवान के चोर मंडली के नाम पर ले, जकर जकर नाम लिखेबाक हुए लिखा ले। बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल। भगवान कहै छथिन हम सब चोर विद्या के प्रचार करब, सब चोरी में निपुण भ जायब। ब्रजबामना के मनोरथ के पूर्ण करे लेल भगवान माखन चोरी लीला केलखिन। सब गोपी के उत्कंठा भेलनि कन्हैया के दर्शन करब, लेकिन करब कोना? गोपी के इच्छा भेलनि जे हम भगवान के दर्शन करी। लेकिन सौस के कारण गोपी कतौ जाय नहीं छथिन। ई सौस से होइया बड़ा खतरनाक डटी नहीं आओ। तैमे आइ काल्हि के लड़की सब तऽ भोला बाबा के कबुला करै छथिन, हे भगवान हमरा ओहि घर में स्थान दे जे घर में बूढ़ा बूढ़ी पहिने से ऊपर चलि गेलै। कबुला करैत रहै छै, किएक तऽ बहुत चीज पर सास ससुर सब प्रतिबंध लगेबै छथिन, रहन सहन पहिरनाइ घुमनाइ, से आइ काल्हि के युग के माने वाली छथिन नहि बहू सब। आइ काल्हि के बहू नहि हेबै छथिन, बहुत होइ छथिन, मिर्चे जेना तेज होइ छथिन। ई गोपियो सोचै छथिन सास कहिया मरत जे कन्हैया के दर्शन करी ले जा। देखे बिन कान्हा ए, इसको उठाइए तो, ए उठो। उठ उठ। देखे बिन कान्हा मन नहीं माना, इन आँखों से, इन आँखों से ब्रह्म को नाचत देखा। अरे कृष्ण के चरण कमलों में हम सबको अपना मन को लगाना है। गोपी का तो ये ताना है, उलहन तो भगवान से मिलने का बहाना है। एहने आदमी सबके कहल जाइ छै तो तुम डूब के मर जा रे नाली के पानी में, तुम डूब के मर जा रे नाली के पानी में, तुम डूब के मर जा रे नाली के पानी में। तूने राम नाम नहीं लिंधा, तूने राम नाम नहीं लिंधा, तूने श्याम नाम नहीं लिंधा, तूने श्याम नाम नहीं लिंधा। हरी जवानी में हल्ला करोगे तो क्या होगा, डूब के मर जाओ। तुम डूब के मर जाओ सतकोश के पानी में, तू डूब के मर जा रे सतकोश के पानी में। क्यों करता हल्ला गुल्ला, यह कुछ भी नहीं है तेरा। क्यों करता हल्ला गुल्ला, यह कुछ भी नहीं है तेरा। एक दिन भैया तेरा शमशान में होगा डेरा। एक दिन भैया तेरा शमशान में होगा डेरा। अरे कुछ कमा के ले जा माधोपुर वालों, राधे राधे। कुछ कमा के ले जा माधोपुर वालों, अपनी जिंदगानी में, नहीं तो तुम डूब के मर जाए चुल्लू भर पानी में। तुम डूब के मर जाए चुल्लू भर पानी में। यहाँ आए हो तुम माटी से, मिल जाओगे तुम माटी में। राधे बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। यहाँ आए हो तुम माटी में, मिल जाओगे तुम माटी में। एक दिन ये काया फंस जाएगा कांटी में। एक दिन ये सुंदर काया फंस जाएगी कांटी में। अरे कुछ तो जीवन सुधार लो, कथा और जिंदगानी में तुम डूब के मर जा रे गंगा के पानी। राधे। तुम डूब के मर जा रे गंगा के पानी में। शांत भ जाओ, नहीं तो एखन तो इएह कहलहुँ, अहियो से बड़का बड़का ढेपा छै। तोहर जीवन छो बेकार, उधार नहीं है तो जय हो जय हो। कह दिए, कहिए दिया है। जय हो प्रभु। बड़ी बात। प्रेम से बोले भागवत भगवान की जय। जय श्री राधे। पीछा सा आवाज नहीं है। बोले बांके बिहारी लाल की। ई तो टोलो पर कैबलसो तक आवाज नहीं गले। अहाँ का आवाज पहुंचना चाहिए इटहरी। 23 गते से हम इटहरी जेबै, त इटहरी तक आवाज पहुंचा दियो। बोलिए बांके बिहारी लाल की। ये हुई ने बात। और इटहरी के बाद 18 तारीख से इंडिया जेबै, इंडिया में कब आवाज पहुंचना चाहिए। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। अब शांत भ जाओ दय my बुआ बुच्ची कनी देर। भगवान के देखे के लेल गोपी उल्हना निकालखिन बहाना। कृष्ण के चरण पद कमलों में मन को लगाना है, गोपी का ये ताना है, उल्हन तो भगवान से मिलने का एक बहाना है। सौस गेलखिन शिव जी के मंदिर पूजा करे ले, और सौसक दादी के समय के एगो मटकी रहे। गोपी ओहि मटकी के फोड़ देलखिन, बीच आंगन में बैस के कन्ने शुरू कर देलखिन। गोपी के सास जे एलखिन हँ, देखै छथिन गोपी के कनैत, कहै छथिन कनिया किया अहाँ कानै छी? कानू ने, की भेल बताओ? गोपी कहै छथिन माँ ओ नंद के छौड़ा घर में आबि के मटकी के फोड़ि देलक। जखन हम ओहि नंद के छौड़ा के पकड़े लग गेलहुं तऽ हमरा केस पकड़ के घिसिया के मारलक। गोपी के सास कहै छथिन ओहि नंद के छौड़ा के एतेक हिम्मत हमरा घर में घुस के हमर पुतोह के मार, ओकरा सबक सिखेने छै। कनिया अगर हम जेबै तऽ बात बड बढ़ि जेतै, तू ही चलि जा, उलहन दो आबहक। ओहि गोपी के इच्छा रहन ओह गोपी उलहना की बहाना मटकी की टुकड़ी लऽ कऽ सब गोपी एक संग मिल के एलखिन हँ मैया जसोदा के महल। ओहि समय में कन्हैया सुतल छलखिन। जसोदा मैया खिड़की से जे गोपी के झुंड अबैत देखलखिन तऽ मन में सोचै छथिन जसोदा, आइ नहि हमरा घर में भगवान के पूजा छियै, नहि लाला के बर्थडे छियै, फेर ई गोपी हमरा घर किया अबैया? जरूर लाला कोनो उपद्रव केने हैत। ताबे में गोपी पहुंच गेलखिन, कहै छथिन हे जसोदा अहाँ के लाला कतऽ गेल बताओ? आइ अहाँ के लाला के हम सबक सिखायब। अहाँ के लाला की की उपद्रव करैया अहाँ के लाला के सामने बतायब। गोपी उलहन दै छथिन भगवान के सामने, बतसान मुंचन क्वचिद समये क्रोश संजातहास अस्त्यं स्वादयथ्य दधिपयः कल्पिते अस्तेय योगे मरकान भुक्जन विभजति सचन्नाति भाण्डम भिन्नति द्रव्यालाभै स गृह कुपीतो या युप्रकोशयतो कान। एक एकटा गोपी भगवान के शिकायत मैया जसोदा के कहै छथिन। एकटा गोपी कहै छथिन ए जसोदा अहाँ के छोरा हमरा घर सवेरे जाइया और गाय के बछड़ा खोल दिया। जसोदा कहै छथिन यदि गाय के बछड़ा हमर लाला खोल दिया तो कोनो काजे क के अबैया ने, ओ बछड़ा चोरै ल चलि जेतै। गोपी कहै छथिन चोरै समय में बछड़ा के खोलते तखन ने बतसान मुंचन कोचीद समये, जै समय में दूध दुहै के टाइम होइ छै तैसे 1 घंटा पहिने गाय के बछड़ा खोल दै छै। बछड़ा सबटा दूध पी जाइ छै। जखन हम दूध दुहै लए जाइ छी एको बूंद दूध नहि अबै छै। ई सुन के जसोदा कहै छथिन अगर हमर लाला अहाँ के गाय के बछड़ा खोल दैया तऽ हमर लाला के आँखि देखा के डाँटि किया नहि दै छी, डरि जेतै। गोपी कहै छथिन जखन आँखि देखेबै छी तऽ अहाँके लाला खिलखिला के हंसऽ लगैया। जखन अहाँके लाला के मुंह पर हंसी अबैया तऽ हमरो हंसी आबि जाइया। अहाँके लाला के मुस्कान में ओ जादू छुपल यऽ जे ओ मुस्कुराइ छथि तऽ संसार मुस्कुराइ छै। गोपी दोसर गोपी उलहन दै छथिन, हे जसोदा कतेक बात कहब, अहाँके लाला चोरी करैया माखन मिश्री के। जसोदा कहै छथिन हमर लाला मानलो चोरी करै लए जाइत है, एहिके मतलब छै अहाँ घर में हमर लाला जाइया, अहाँ हमर लाला के माखन खाय लए नहि दै छियै, तें चोरी करैया। गोपी कहै छथिन हे जसोदा जखन अहाँके लाला के प्रेम से माखन खाय लए दै छी तऽ अहाँके लाला की कहैया, कोनो भिखमंगा के बेटा छियै जे मांगि मांगि कऽ खेबै? ताहि समय में तऽ से कहैया। आ चोरी करैत यदि पकड़ ली तऽ की कहैया, भाभी जी ई अहीं के घर छी, हम तऽ अपन घर समझ के घुसि गेलहुँ, हमर घर के दरवाजा अहाँ घर के दरवाजा एके रंग के छी। ई बहाना लगा के अहाँ के लाला भागि जाइया। जसोदा कहै छथिन मानलहुँ हमर लाला माखन खा लेलक, चोरी कऽ के खेलक, इहो मानलहुँ। कतेक हमर बेटा मक्खन खेने हैत? 100 ग्राम, 50 ग्राम, 200 ग्राम। तै मक्खन के लेल उलहन दै लए एलहुँ, हमरा घर से लऽ जाओ, कतेक मटकी चाही माखन के हम देब। गोपी कहै छथिन जसोदा माखन खाइया तऽ बुरा नहीं लगैया, चोरियो करैया तऽ बुरा नहीं लगैया, लेकिन अपना लेल करत तखन ने चोरी। हिनकर तऽ मंडली बनल छनि, बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल, पूरा मंडली मिलके चोरी करैया। ए बंदर के मंडली ग्वाल बाल सब आधा खाइया, आधा फेंकैया, आधा केस में मुंह में लगबैया। जसोदा मट माखनो खाइया, चोरियो करैया, पूरा मंडली संगे खाइया, तैयो बुरा नहीं लगैया। कम से कम मटकी के तो छोड़ दे, मटकियो के फोड़ दिया। जसोदा कहै छथिन एकटा काज करू, मटकी के छीका पर टेंग दियो, छीका पर टेंग दियो, जकरा सीख कहै छियै, छीका पर टेंग दियो। लाला का हाथ जते नहीं, मटकी फूटत नहीं। गोपी कहै छथिन छीका पे भी मटकी के टंग के देख लेलहुँ, एकटा पर एकटा, एकटा पर एकटा चढ़ जाइए, आ सबसे ऊपर ई श्रीमान जी चोर के सरदार चहिर के, हाँ हाँ साउंड वाला चहिर जाइए और मटकी के फोड़ दैया। तैयो से नहीं हाथ चुमैया तऽ बांसक डंटा से फोड़ दैया, मटकी फूट जाइया। एकटा गोपी कहै छथिन, हे जसोदा, हमरा घर में दूध दही के कोनो कारोबार नहीं है, नहीं गाया नहीं भैंसिया नहीं बाजार से आनै छी दूध दही। हमरे घर गेल चोरी करेला, जखन घर में किछु नहीं खायला भेटल त की गारि पढ़ैया अहाँ के बेटा। हे भगवान, कोन भिखमंगा के घर में आबि गेलहुं? ई घर छियै कि शमशान के घाट छियै? एकरा घर में किछु खाइयो ले नहीं छै, एकरा घर में झोली उड़िया गेल छै। जखन घर में किछु नहीं भेटल, हमर बेटी पटिया पर सुतल रहे, हमर बेटी के चुटिया के पटिया से बांधि देलक, हमर बेटी के चोटी के पटिया से बांधि देलक और ओकरा कान में कहिया हौवा हौवा। हमर बेटी के हौवा के डर होइ छै, जकरा बुइया कहै छियै ओकरा ब्रजभाषा में हौवा कहै छै। हमर बेटी डर के उठल, मैया मैया मोय हौवा पकड़ लियो। जखन देखै छियै हौवा कतऽ से आबि गेलै, तऽ हौवा तऽ रहै ने, ओकर केस में पटिया बान्हि देने रहै। आ के लाला के डटलहुं है गेल। एकटा गोपी कहै छथिन, हे जसोदा, हमरा घर में 108 टा संत के निमंत्रण रहे, एकेटा मटकी में दही पौरने रहो, सबके नोत देने रहिए, अहाँ बेटा के नोत देने बिसरि गेलहुं। अहाँ के बेटा की केलक? दही के मटकी चोरी क क गाम के बाहर पीपर पेड़ में टेंग देलक और 50 हाथ के बांस से ओहि मटकी के दही मटकी के फोड़ देलक। सब साधु सब भोजन करे ला बैस गेल, पत्ता बिछा देलिए, चूड़ा पड़ गेलै, घर में दही निकाल गेलहुं तऽ दही तऽ रहबे नहीं करे। दही दही जे हल्ला केलहुं, दही की भेल? तऽ ओही संत में से एकटा संत कहलखिन, दही के तऽ फांसी पर टांगल देखलिए पीपर गाछ में। एहन एहन काज अहाँ के बेटा करिया। एकटा गोपी कहै छै, हे जसोदा, अहाँ के बेटा के पेटो में दाढ़ी है। परसू हमर पति के जन्मदिन रहा, पति के जन्मदिन के खुशी में हम 56 भोग बाजार से अनलहुं के भगवान के भोग लगायब। अहाँ के लाला के पता चलल हमरा घर में 56 भोग एलै। अहाँ के लाला जाके की कहिया, भाभी भगवान के बादो में भोग लगते, पहिने 56 भोग हमरा खाय ला दियन। हम अहाँ के लाला के डांटि देलहुं जसोदा। अहाँ के लाला खिसिया के की कहिया, नहीं चाहिए अहाँ के 56 भोग, खा ले दुनू प्राणी, रात में 56 भोग निकालब दुनू प्राणी का। हमरा धमकी दऽ के गेल रहे। हम सबके बांटि के 56 भोग अहाँ के लाला लेल रख देने रहौं। जखन रात में दुनू प्राणी सुतल रहौं, अहाँ के बेटा लाला की केलक, हमर पति के टीक एक एक हाथ के छै, हमर पति के टीक आ महिला के केस हेबे करै छै, और हमर केस दुनू के पकड़ के एके संगे बान्हि देलक पलंगरी में। रात में हमर पति के प्यास लगल, पति हमरा कहिए जल दिया, पति के जल दै लेल जे हम उठै छी त पति के टीक खींचै छी, पति उम्हर खींचैया हम इम्हर खींची छी, पति एक थप्पड़ मारलक हमर टिक किया खींचै छी, इम्हर से हम मारै छी हमर केस किया खींचै छी। त अहाँ के लाला की कहैया घरे से, भाभी जी 56 भोग मिठगर लगैया ने, केहन लागल 56 भोग, दुए प्राणी खेबै तहिना हाल है। तामस त बड उठल जसोदा अहाँ के लाला के ऊपर, लेकिन विवश रही की करतौ, एहन एहन काज अहाँ के लाला करैया। एकटा गोपी कहलखिन हे जसोदा सुनो, पूर्णिमा के दिन हमरा घर में सत्यनारायण भगवान के पूजा रहे, चौका लगा देने रहिए, पंडित जी टा नहीं आयल रहे, अहाँ के लाला की केलक 5टा कुत्ता के पिल्ला पकड़ लेलक और ओहि सत्यनारायण भगवान वाला चौका पर बैसा देलक और कहिया भाभी जी सत्यनारायण भगवान आबि गेला आरती कऽ लिअ। जखन घर से निकललहुँ कोन सत्यनारायण भगवान छै तऽ देखै छी कुत्ता के पिल्ला, एकटा के एतऽ से भगेबै छी तऽ दोसर घर में घुसि जाइया, हमर पूजा नहीं हेबऽ देलक। ई सब उल्हना सुन के जसोदा के हंसी आबि गेलै। गोपी कहै छै हे जसोदा अहाँ हंसै छियै, अहाँ के लाला एहन एहन उपद्रव करैया। मैया जसोदा भगवान के कान पकड़ लेलखिन और भगवान से कहै छथिन चोरे लाला ये गोपी सब ठीक कह रही है, रे कन्हैया ई गोपी सत्य कहै छौ। भगवान कहै छथिन मैया मैं तेरी सौगंध खाए के कह रही हूं, मैं तो या को जानू ना कौन गली से आ गई, मां हम अहाँ के शपथ खाइ छी एहि गोपी के नहीं चिन्है छी, अहाँ ई गोपी के बात में नहीं आओ, ई बड़ा चलाक छी, इनको पतियारो ना कर मैं तस्करी ये सा, अरे चोर नाम मेरो धरो मेरो न होन देओ गो ब्याह। ए भैया आई गोपी के बात में नहीं आओ, ई चोर क क हमर बदनामी करैया, जे समाज बुझे नंद के बेटा चोर छे चोर का विवाह तो हेतै नहीं, जखन कियो बियाह नहीं कर तो ई गोपी हमरा से बियाह कर ले, ई बियाह करे लेल हमरा चोर के आरोप लगे भैया। मैया जसोदा के सामने भगवान अपन सफाई दऽ रहल छै। सुखदेव जी राजा परीक्षित के कहै छथिन हे परीक्षित देखियौ आइ एकटा ब्रह्म के कान पकड़ने छथिन के जसोदा, ई सामर्थ संसार में ककरा में छे जे भगवान के कान पकड़ के डटथिन। ऐ जसोदा भगवान के कान पकड़ के डट रहल छथिन और ओ भगवान ओ ब्रह्म जसोदा के आंचल में थर थर कांपि रहल छे। भगवान से जसोदा कहै छथिन चौर छोरा ज्यों ज्यों बड़ो होते जाए बिगड़ते ही जाए, कहा जरूरत चोरी करवे को। अपनो घर कितनो गाय, 9 लाख गाय तेरे नंद बाबा के नित नयो माखन होई। कौन जरूरी है चोरी करे? देखो लाला, आय के बाद यदि अहाँ के शिकायत घर में आयल अहाँ के हम उखल से बहिन देब। गोपी सब उल्हाना द के चलि गेलखिन। जखन गोपी उल्हाना द के बाहर गेलखिन तब भगवान गोपी लग जाकर कहै छथिन, मैया के उल्हन दऽ देलियै ने, की कऽ लेलकै मैया? एखन तक तऽ चोरी नहि केलहुँ, आइ सीना ठोकि कऽ कहै छी अहाँ घर में चोरी करब, हिम्मत हैत तऽ पकड़ि लेब। गोपियो रे चला, गोपी कहै छथिन हाँ कन्हैया, अहूँ यदि नंद के बेटा है तो हमरा घर में चोरी को काय दिखा दिया। गोपी माखन के मटकी सब घर के बाहर रख देलखिन और झाड़ी में नुका गेलखिन। भगवान के पकड़े के आए, भगवान अपन सखा के पहने भेजलखिन। भगवान के सखा माखन सब खेलखिन। जखन भगवान गेलखिन हाँ मटकी में हाथ दै छथिन तऽ हाथ फंसि गेलै, निकले नहीं छै। जाबे निकाले के कोशिश करै छथिन ताबे गोपी दौड़ गेलै, कन्हैया के पकड़ लेलकै। देखू कन्हैया, काने रहो ने हम पकड़ ले आए मैया के सामने अहिना लऽ कऽ चलै छी। गोपी के हाथ कहै छथिन भगवान छोड़ दे। गोपी मानबे नहीं करै छै। अंत में भगवान कहलखिन लऽ चलू, मैया लग लऽ चलबै ने। गोपी भगवान के हाथ पकड़ के माँ जसोदा के पास लऽ कऽ जाइ छथिन। जखन रास्ता में एलखिन हँ, भगवान ओहि गोपी के कहै छथिन, ए गोपी कनी घूंघटो कऽ लिअ, बाजार छियै, लोग देखत तऽ की कहत, फल्ला के बहू फल्ला के बेटी दोसर लड़का के दोसर आदमी के हाथ पकड़ के बाजार बाट जाइ छलै। भगवान ई बात कह के ओहि गोपी के घूंघट करवा देलखिन भगे के कोशिश में। ताबे ओहि गोपी के दियर ओही रास्ता से अबै छलै। भगवान के चोर मंडली में ओहि गोपी के देवरो शामिल रहे। चोर के भाषा तऽ चोरे जनै छै। भगवान इशारे इशारा में ओहि गोपी के दियर के कहलखिन, आइ फंसि गेल छियो, पीछा में आबि जो। गोपी के दियरो पीछा लागि गेलै। एहिके बाद जखन गोपी हाथ पकड़ने छथिन तऽ भगवान कहै छथिन, अहाँ हमरा पकड़ कऽ लऽ कऽ जाइ छी ने, मैया के शिकायत करब ने, हमहूँ मैया के शिकायत करबै ते ई गोपी हमर हाथ के उल्टा देलक, हमरा हाथ में दर्द कऽ रहल छै, हमहूँ जाइ छियै मैया से कहबै। गोपी के मन में भेलनि, यदि ई मैया के कहि देता हमर हाथ उल्टा देलक तऽ जसोदा हमरा छोड़त नहीं। गोपी कहै छथिन, कन्हैया अहाँ अपन दोसर हाथ दऽ दिअ, एहिमे दर्द करैया। तऽ भगवान दोसर हाथ अपन नहि दऽ कऽ ओहि गोपी के दियर के हाथ पकड़ा देलखिन और अपना भागि गेला। मैया के कहै छथिन जल्दी खाय लए लाओ, भूख लागल यऽ। खाय लए बैस गेला। ताबे में गोपी एलखिन हँ जसोदा के पास। ए जसोदा, अहाँके कहै छलहुँ ने अहाँके लाला चोरी करैया, तऽ विश्वास नहि केलहुँ। आइ अहाँके लाला के हाथ पकड़ने नेने आयल छी, देखियौ। जसोदा तुरंत एलखिन हँ बाहर, भगवानो एल। जसोदा कहै छथिन ए गोपी, पहिने ही पल्लू के ऊपर से हटाओ, घूंघट हटाओ, तखन देखियौ ककर हाथ पकड़ने छियै। गोपी जे देखै छथिन अपन दियर के हाथ, आश्चर्य में पड़ गेली। भगवान कहै छथिन मैया, आइ यदि हम घर में नहीं रहितौं तऽ फेर ई गोपी हमर बदनामी करता। हम घर में भोजन करै छलहुँ, ई हमरा दिया कहै छला, देखियौ तऽ एकरे दियर चोर आ चोर हमरा मनेबैया। चुप्पे चाप ओ गोपी वापिस गेलखिन। भगवान फेर पीछा से दौड़ के गेलखिन। कऽ लेलहुँ ने मैया से शिकायत। की केलखिन मैया? चोरी करबे करब, एखन तऽ दियर का हाथ पकड़ेलहुँ, आब यदि हमरा पकड़े के कोशिश करबै तऽ अहाँके पति का हाथ पकड़ायब, खसम के हाथ पकड़ायब। एहन तरह के भगवान माखन चोरी लीला केला। एक से आगा एक डामानस्ते रामाद्या गोपलार के कृष्णम मृदम भक्षितवाणी तीन नाथ मात्रे नैवेन रमने तलेटयो नहीं कियो न जमना पान रे मन तू समझा नहीं ब्रज की तत्व महान। भगवान ब्रह्मांड घाट में गेला खेलै लेल। खेलैत खेलैत ओतऽ माटि के दालि, माटि के सब्जी, माटि के पूरी, माटि के अनेक तरह के घर सामग्री बनेला। एकटा माटि के गोला कन्हैया मुंह में लऽ लेलखिन। एकटा सखा मैया जसोदा से जाके कह दिलकनि। मैया जसोदा कन्हैया के कान पकड़लखिन हँ, अरे मरकट बंदर के यार, अहाँ माटी खेलाओ। कसमान मृत मंदात्मान भवान मां भक्षितमान रह बदंती तावका होती कुमारास्ते अग्रजो अपयम। अरे अहाँ माटी खेलौने। भगवान कहै छथिन ना हम भक्षित मानम सर्वे मिथ्याभिशंसिना यदि सत्यग्रस्तरहि समक्षम पश्य मे मुखम। माम सत्य कहै छी, हम माटी नहीं खेलौं। यदि अहाँके अपन लाला पर भरोसा नहीं है तो हमर मुंह देख लिया। जखने भगवान मुंह के खोललखिन हँ, भगवान के मुख में ब्रह्मांड में जे 14 प्रकार के लोक या ओ कृष्ण के मुंह में, मृत लोक में जे 9 प्रकार के बरसिया कृष्ण के मुंह में, 84 कोस के ब्रजभूमि जसोदा के महल कृष्ण के मुंह में। ई जे देखलखिन जसोदा, जसोदा तऽ बेहोश भऽ गेलखिन। होश एलनि तऽ कहै छथिन लाला अहाँके मुखमंडल में हम की देखलहुँ? भगवान कहलखिन हमरा में की देखब, किछो नहीं लिअ। तऽ देखियौ तऽ दोबारा जे भगवान मुंह खोलला भगवान के मुंह में किछु नहीं। वैष्णवी बयोतन्न मायाम पुत्र स्नेह मयिम विभु। जखन पुत्र के स्नेह में एलखिन तऽ भगवान के मुख में किछु नहीं। ई कथी छियै? प्रेम छियै। बिना प्रेम न रीझे नटवर नंद किशोर। ऐसे आगा भगवान दामोदर लीला केला। दीपावली के सुंदर दिन, दीपावली के सुंदर दिन मैया के घर के सब काज करे के रहे, हजारों दास दासी रहे। ध्यान देवे एहि कथा से, जसोदा के घर में हजारों दास दासी रहे, लेकिन भगवान के लाला के सेवा दास दासी से नहीं करे लखिन। एहि कथा से की शिक्षा भेटैया? कतबो संपत्ति भ जा, जे my बाप अपन स्तन ने अपन संतान के पिया, जे अपना हाथ से तेल मालिश नहीं करत, सेवा नहीं करत, वही my बाप के बेटा आगा बहिष्कार करै छै। एहि लेल स्त्री के अपन दूध अपना संतान के पिलाना चाहिए। दास दासी के भरोसे नहीं, नौकर नौकरानी के भरोसे नहीं बच्चा के छोड़ी, अपना हाथ से बच्चा के पालन करी, वह बच्चा के सुख दे। यदि दोसर से बच्चा के सेवा करबेबे, वह बच्चा आगा के जीवन में दुख दे। जसोदा के पास लाखों दास दासी रहे, लेकिन लाला के हर कार्य जसोदा अपना हाथ से करी छलखिन। आए लाला के सुता देलखिन और माखन मथे के लेल शुरू कर देलखिन जसोदा। जखन माखन मथे छलखिन तो भगवान सुत के उठला और कही जतिन, मैया मोई भूख लगी है, नेक माखन दियो। मैया कही जतिन, माखन निकलत तखन ने दे, निकाला तो दिया। कहे जतिन, नहीं हमरा एखने माखन चाहिए और एही मटकी से। मैया जसोदा कही जतिन, लाला तंग नहीं करू हमरा, माखन नहीं निकलल कतऽ से दे। तैयो भगवान जखन तंग करऽ लगला त जसोदा कहे छथिन, लाला इम्हर ऊपर देखियो ई कथी छियै। चंदा के देखा देलखिन। आप भगवान माखन बिसरि गेला, कहै छथिन हम चंदा ले। मैया एकटा परात में जल भरि देलखिन, ओहिमे चांद के चिन्ह आबि गेल। जखने भगवान चंदा के पकड़े ले ओ थारी के कोशिश करै छथिन, ओ पानि हेरा गेलै। भगवान कहै छथिन, या चंदा नहीं लूंगो वा चंदा लूंगो, ओ चंदा दिया। आब जसोदा कहै छथिन, माखन त निकाल दिया तखन चंदा दे। चंद्र खिलौना लइहो मोरी मैया, चंद्र खिलौना लइहो, सुरभि के पाया पान न करी हो, बेनी सिर ना गुथायो मोरी मैया। हे मैया यदि चंदा नहीं निकल दे तो सुरभि गाय के जे दूध पिएबै छी ओ दूध नहीं पीब, हमरा सिर पर जे फूल लगा दै छी, हमरा श्रृंगार जे सजा दै छी से नहीं सजाओ। मैया कहै छथिन, अच्छा दूध नहीं पीमा तो हमर की लेमा बौआ, एक तो तू अहिना दुबला पतला, दूध नहीं पीमा तो तोहर पेट पीठ में जाकर चिपक जतो, तोरा श्रृंगार क के सुंदर बनेबै छियो, एक तो तू अहिना कारी फूल लगा के सजा के सुंदर बना दै छियो, नहीं सजमा तो और कारी भूत लगमा। भगवान के यदि चंदा नहीं देबै मैया तो पंचायत बैसा दे। अब पंचायत में कह दे हम जसोदा के लाला नहीं छी। जसोदा के एक से आंसू निकल गेलै, लाला अरे चंदो से सुंदर कोनो वस्तु हेतै से अहाँ के निक देब, अहीं किया बजलहुँ, बाजू अहाँ बहू ले। भगवान बहू के नाम सुन के चंदा बिसर गेला, माखन बिसर गेल, आब कहै छथिन हम तो बहू ले। जसोदा कहै छथिन केहन बहू ले बताउ तऽ। भगवान कहै छथिन एहन बहू आनि दिया जे हमर हाथ पकड़ि कऽ गैया चराबै लेल जेतै। एहन बहू हमरा चाही, हमर हाथ पकड़ के गैया चराबऽ जाय और मेला घूमऽ जाय। रास्ता में भीड़ हेतै तऽ ओहि बहू के जेबियो में राखि लेबै, तेहन बहू चाही। मैया एकटा गुड़िया कपड़ा के बनेलखिन, निर्माण केलखिन और लाला के हाथ में देलखिन। लाला लिया अपन बहू। भगवान कहै छथिन आहा अरे बहू कितनी सुंदर हो आप, अहाँ कतेक सुंदर छी। बहू बाजू में की ले, गुड़िया कहूं बजले। भगवान कहै छथिन मैया केहन बहू उठा के आनि लेलहुं, बजबे नहीं करैया। जसोदा कहै छथिन लाला आजकल के बहू बिना नेक लिए ना बोले। भगवान कहै छथिन बहू का लोगी। जखन गुड़िया किछु नहीं बजले तो गुड़िया के फेंक देलखिन। भगवान खिसिया गेला, क्रोधित भ गेला। जसोदा अपना कोरा में ल लेलखिन। भगवान के कोरा में ल के खेलेबा लगलखिन। चूल्हा पर दूध चढ़ल रहे, दूध आगि के ताव से उफन गेलै। मैया जसोदा लाला के पटक देलखिन, दूध के देखा चलि गेलखिन। तुरंत भगवान कहै छथिन मैया आइ हम समझ गेलहुं अहाँ के पूत प्यारा नहीं या, अहाँ के दूध प्यारा या। अहाँ दूध लेल मरै छी, पूत लेल नहीं। अरे ई दूध में ककरो और स्वरूप नहीं छुपल या, हमरे स्वरूप छुपल या, ते ई दूध के सुंदरता छी। भगवान क्रोधित भ गेलखिन आ जसोदा मैया के दादी के समय के जे मटकी रहे ओहि मटकी पर पत्थर मारलखिन, मटकी गेलै फूटि। भगवान सोचै छथिन मटकी तऽ फूटि गेलै, आब हमरा मैया मारत, आब मैया मारत, आब की करी। भगवान मुंह में से थूक निकालि कऽ कन्ने शुरू कऽ देलखिन। झूठ मूठ के नाटक कऽ देलखिन, कन्ने उखड़ के पीछा। मैया कहै छथिन लाला आबि जाओ आबि जाओ, नहीं मारब, आओ। भगवान कहै छथिन नहीं अहाँ हमरा मारब। जसोदा कहलखिन नहीं नहीं मारब नहीं, अहाँ के आरती उतारब, लग में आओ। जखने भगवान एलखिन हँ हाथ पकड़ लेलखिन जसोदा, कहलखिन आब अहाँ के आरती उतारी छी, रुकि जाओ। आय अहाँ के ई उखड़ से बन्हाब, उखड़ से बन्हा लगलखिन तऽ दू अंगुरी रस्सी घटि गेलै। फेर जोड़लखिन, फेर दू अंगुरी घटि गेलनि। जा बेर जोड़ै छलखिन दुए आंगुर घटलै, तेसर नहि। दुए आंगुर किया घटलै? और ओहि उखड़ और रस्सी में के कश्यप और अदिति छथिन जे भगवान के कतौ रस्सी चुभ नहीं जाए। आ दुए अंगुरी घटे के कारण की? एकटा मात्र शक्ति एतऽ काज कऽ रहल छै अपन, और एकटा ईश्वर शक्ति। मात्र शक्ति छियै my बेटा के प्रेम। बेटा कतबो नालायक होय, शराबी होय, दुराचारी होय, my यदि ओहि बेटा के बंधन में डालते तो ओकर हृदय कपित हेतै, ओकर हृदय कांपते, कोना अपना बच्चा के बंधन में डालब। ओ भेलै मातृ शक्ति। एक और रीते घटल। दोसर ईश्वर शक्ति, भगवान संसार के बंधन में रखे छथिन। भगवान के कृपा से संसार के लोग के, संसार के प्राणी के बंधन खुले छनि, सब बंधन से प्राणी मुक्त होइया भगवान के कृपा से। ते भगवान के बंधन में के डालि सकैया? ककरा में ई सामर्थ्य छै? तै लऽ कऽ दोसर उंगली घटलै। अंत में स्वबंधने भगवान जसोदा छोड़ देलखिन ने, भगवान अपने आप बंधा गेला। जसोदा मैया के द्वार पर दूटा वृक्ष छै, एकटा यमलार्जुन के और एकटा अशोक के। ई दोनों वृक्ष पूर्व जन्म में के रहे तो कुबेर महाराज के पुत्र, फिर कुबेर के पुत्र भ क वृक्ष किया बनलखिन। नारद के अपमान केने रहथिन त नारद जी श्राप देने रहन, जड़ वृक्ष के रूप में जन्म लिया। आइ कन्हैया एलखिन हाँ, दोनों वृक्ष के स्पर्श को दिलखिन, दोनों वृक्ष धराम से खस पड़ले और दोनों वृक्ष में से दूटा महापुरुष प्रकट भेल। और कन्हैया के कहे छथिन वाणी गुणानुकथने श्रवणो कथायम हस्तो च कर्मसु मनस्तव पारयेण अस्मृतं शिरस्तव निवास जगत प्रमाणे दृष्टं सतां दर्शनेस्तु भवतनोना। हे प्रभु, ई वाणी अहाँ के गुणगान करा, ई कान अहाँ के कथा सुने, ई शरीर अहाँ के सेवा करे, मस्तक अहाँ के चरण में झुके। दोनों महापुरुष स्वर्ग में गेला। जसोदा कही छथिन आप एहि गोकुल में नहीं रहा, जत हमर लाला सुरक्षित नहीं ओहि जगह हम रह के की करब, आब तो हम वृंदावन चल जाब। जतेक संपत्ति रहे छोड़ देलखिन और वृंदावन भगवान के लग गया। जसोदा जा रहल छथिन। वनम वृंदावनम नाम पसभ्यम नवकाननम गोपगापि गवाम सेव्यम पुण्यादितृण विरोधमा। प्रेम की पिपास देख देख निज प्रेमियों को, प्रेम का समुद्र सीमा तोड़ के बहाया है। अरे भावुक रसीले जन निराश न होंगे, कामना की पूर्ति हेतु कल्प तरु लगाया है। चिंतामणि जरित चारु चादर बिचारी जहां, भ्रांति प्रांति कुंज कुंज से सजाया। भारत की भूषण तीनों लोगों का, भक्तों के वास के लिए वृंदावन को बनाया है। वृंदा मतलब कथी? तुलसी। वन मतलब जंगल। के सब वृंदावन ले चाहे छी हाथ उठाओ। मानसिक यात्रा में अही वृंदावन के यात्रा पर झांकी आयत। एक बाद कथा के भी अंतिम अंतिम में आबि गेल छी। वृंदावन के चा सब चाहे छियै ई माधोपुर के बना दिए। जे सब चाहे छी अहाँ के माधोपुर मधुबन तक अछि और ई माधोपुर मधुबन वृंदावन में बदल जाए। जे सब चाहे छी हाथ उठाओ। अहाँ के कष्ट कोनो बाबा हैं? वृंदावन में की कहल जाय छै? कहियो जोर से, जोर से। मधुबन में काल्हि से की हेबाक चाही? मधुबन के घर घर में की हेबाक चाही? माधोपुर में की हेबाक चाही? फोन पर हेलो के जगह की हेबाक चाही? ककरो से मिलबै तऽ की हेबाक चाही? तऽ ई राधे राधे जतऽ हेतै ओएह वृंदावन बनि जेतै। वृंदावनम भक्त समूहानाम वनम। जतऽ भगवान कृष्ण के भक्त हुआ ओकरो वृंदावन कहल जाइ छै। जतऽ राधा नाम के उच्चारण हुआ ओकरो वृंदावन कहल जाइ छै। ताहि लेल ई माधोपुर पावन वृंदावन धाम बनि गेलै है। अहाँ सब राधे के प्रेमी, राधे के अनन्य भक्त बनि गेलहुँ। बोलिए पावन वृंदावन धाम माधोपुर ग्राम की। हो वृंदावन झांकी वाले आज भैया। हो वृंदावन हो माधोपुर गाम महान, जपे जा राधे राधे वृंदावन धाम। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे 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 अलबेली सरकार जपे जा राधे राधे वृंदावन राम हमारे जपे जा राधे राधे जपे जा राधे राधे जपे जा राधे राधे जपे जा राधे राधे जपे जा राधे राधे। बोलिए बाबा बिहारी लाल की। कम किसके खानी है। राधे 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 ताली लाकर वृंदावन धाम अपार जपे जा राधे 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 अलबेली सरकार जपे जा राधे राधे नाम नाम जपे जा राधे राधे। हम बोलेंगे राधे राधे तो आप बोलिएगा क्या बोलिएगा जोर से श्याम से मिला दे। और राधे राधे जपोगे तो क्या होगा? क्या होगा? तो राधे राधे श्याम मिला दे। राधे राधे जप चलो आएंगे बिहारी राधे राधे जप चले आएंगे बिहारी आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी। राधे राधे बोलिए बाबा बिहारी लाल की जय। जय श्री राधे राधे राधे। उठाइए तो लंबे लंबे सब दोनों हाथ, सब दोनों हाथ ऊपर करेंगे ऐसे। बोलिए बाबा बिहारी लाल की जय। राधे राधे जब चले आएंगे बिहारी राधे राधे जब चले आएंगे बिहारी आएंगे बिहारी दौरे आएंगे बिहारी आएंगे बिहारी दौरे आएंगे बिहारी। जय श्री राधे। आप बोलेंगे राधे राधे आप तो बोलिएगा श्याम से मिला दे। क्या बोलिएगा? राधे राधे श्याम मिला दे। हर राधे राधे श्याम मिला दे। हर राधे राधे ओ श्याम मिला दे। हर राधे राधे ओ श्याम मिला दे। राधे राधे जब चले आएंगे बिहारी राधे राधे जब चले आएंगे बिहारी राधे राधे जब चले आएंगे बिहारी राधे राधे जब चले आएंगे बिहारी। आप लोग शांति बना के रखे। और बिहारी जी आ रहे हैं अपने बाल सखा के साथ।